अरे रात में सैया आयल छले भोरे देवर के बारी। अरे रात में सैया आयल छले भोरे देवर के बारी। हमर सैया छैया नारी, हमर देवर छै खेलारी। हमर सैया छैया नारी, हमर देवर छै खेलारी। अरे सैया करे छै खेती बारी, देवर चला बेगारी। हमर सैया छैया नारी, हमर देवर छै खेलारी। हमर सैया छैया नारी, हमर देवर छै खेलारी। रौ पवन। हाँ भौजी। कहलो एम्हर तो साबुन लगा लेबे अपने हाथे, लेकिन पीठी में हाथे नहीं चूमे, कनी आके लगाने दियो। अच्छा अच्छा लगा दै छियै। आओ ने लगाओ लिया। मन करैया कि अहिना अहाँ हमर पीठ के सहलाबैत रहू। अरे साबुन लगे चाहे नहीं लगे, बस अहाँ सहलाबैत रहू। काला घबराइ छी भौजी, अहाँ जय घंटा कहबी तय घंटा हम साबुन लगबते रहबै। ओनो हमरा आइ कोनो काज नहि छै, फ्रीये छियै। हाय कतेक नीक लागै छै, मन करे अहिना पानी में बैठल रहू और अहिना अहाँ साबुन लगाबैत रहू। कनी नीक से लगाओ। देवरा भइल दीवाना बोलम जी, देवरा भइल दीवाना हो। देवरा भइल दीवाना बोलम जी, देवरा भइल दीवाना बोलम जी। बलम जी देवरा भइल दीवाना बलम जी, देवरा भइल दीवाना सजन जी, देवरा भइल दीवाना सजन जी, देवरा भइल दीवाना। यो गुदगुदी लगै छै, प्यार छुए छी तैयो गुदगुदी लगे, हम तो और गुदगुदी लगेबे। कोनो बात नहीं, हम नहा दै छी ना तक नीक से। गुदगुदी लगेबे। गतैया गतैया आइ काल्हि के मौगी सब केहन भऽ गेलै सत भतुरी सब। साँझ से जे नहि मन भरै है तऽ देउरे के फंसा लै है। ये बौआ अहाँ सबके बात नहि कहै छलियै, तिनही टोला पर नहि है ओ बताशा के घर वाली से लडुआ के बेटा से फंसल है। भरि गाँव के लोग सब गुद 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 करैत रहै छै। कहूँ पर जे कुछो होइ छै तऽ केकरो बात कहूँ छुपल रहै छै। आइयो अहाँके बौथरिये हन ये जे अहाँके भाई के फंसात कहियो। आ आइयो यौ यौ बाजू ना। चले पर नमक छिड़क रहा है मोगी साहब। हैं हम नहीं समझते हैं कि बात कहाँ से कहाँ मार रहा है। कथी बजै छै, कथी घुनघुनाइ छै, घुमना लेखन जोर से बाजू ना। हमरा तऽ जे बात रहै केकरो मुँह पर फटाफट से कहि दै छी। हम सब घुनी चुनी लेखन नहि बोलैत रहै छी, घुनघुनाइत रहै आ तोरे तोरे गुफरैत रहै छी। जे रहै छी केकरा मुँह पर कहि दै छी, केकरो गाँव समाज में कोनो देखै बात छी। कह देंगे ना तो भकभका के लग जाएगा। गई गई कथी ना हमरा भकभका के लगतै। हम सब कोनो 10 गो यार भत्ता रखले छी, अपन सिया कमा के दैया बैस के खाइ छी। यार भत्ता रखे से पेट भरि जायत कि अपना घर के काम काज करम तैसे पेट भरि जेतै। गाँव घर में जे होइ छै से कहै छै तऽ लोक के भकभका करै छै। भौजी हमसे हंसे बोले बतियाबे के परी, दिल देवरो संग तोहरो लगाबे के परी। पवन रे। हाँ कहा ना। रे बौआ कनी सुन ना। कहा ना। कहलियौ कि कनी चौक पर दौड़ल दौड़ल जो ना, 10 टका के खैनी लऽ लिहे बौआ। कैला चौक तोरा नहीं देखल छ? एने चौक तऽ हमरा देखल अछि, लेकिन तों जैता तऽ झट दऽ चलि जेबे ना, ताहि लऽ कऽ तोरा कहलियौ। एना की देखै छै रे? देखी बौआ हम अखन बिजी छी, हम अखन नहीं जेबो। देखे सुन ना, सुन ना हमर बात। देखी छौड़ा छपाटी जाबे चौक पर बैसते नहीं, कनी उठते साइड नहीं। दह आ बज। ई की करै छी रे? अरे ए ई तऽ जनाना के कपड़ा छै। तोहर तऽ शादी ब्याह नहि भेल छौ तऽ ई ककर छै जे पसारि रहल छी? कैला तोरा कोनो तकलीफ? तकलीफ तोरा कोनो? रे तकलीफ नहि छै हमरा। हम पूछै छियौ जे शादी ब्याह भेल नहि छौ तऽ आखिर छै ककर से कहबी ने रहो। हमरा भौजी के छै। अरे तऽ भौजी के कपड़ा तोही खींचै छी आ पसारै छी? की भऽ गेलै भौजी के कपड़ा हम खींचै छी तऽ से कह तऽ कहि देबो तऽ तोरा मिरचाइ जकाँ लागि जेतौ। बूढ़ पुरान आदमी भऽ के जे से बजले है। तोरी बहिनी के देखक उल्टे चोर कोतवाल के डाटा। हम नीके गप न पूछलियै। आँय ई चोरवा छिनरा पढ़लकै लिखलकै कतौ काज धंधा खोजते रह, आ ई देखियौ भौजी के नुआ पसारि रहल छै। आइ रो तू ओतो बैसल छी रो कहली जालन जाइ छी फाड़ि लेबै आँय आ देखै छौ माथा अपना हाथ दऽ कऽ बैसल बरसात औतौ तब फाड़बिही जानन आँय कथी जारन चिरै ला जाउ बाबू कथी जाउ जारन चिरै ला की भेलौ कहै से नहि छै घर से लोग फ्री रहतै तब ने कोनो काम काज में मोनो दिन लगतै हैं ऐसे तऽ हमर माथा घरे में उलझल या की कोन जारन माथा तोरा घर में उलझल छौ रे घरक भार तऽ के हम उठबै छौ तोरा कोन माथा घर में उलझल छौ तोरा अगर तू रहितहक ने सही तऽ एते बाते ने बढ़तै रे भाई हम नहि सही मूसा आबै छै कोन बिल दऽ के घुसि जाइ छै कोनो पता चलै छौ तोरा रे भाई के पेचिया लागै छै ने मूसा दबै अनबै आटा में घोरि के हर बिल में दबै आ सब अनपट भऽ जेतै धुर तोरी भला के नहि तऽ हैं हमर तो तू भाइये ने समझै छौ हम की कहै लए चाहै छौ तू की समझै छौ कथी ने तोहर भाव समझै छौ रे तू बिल बिल कर अतः साला हमर दिल जे रहल या से तो तोरा पता है नहीं हो बाप चाल हुआ बच्चे तोरा कोनो भारे नहीं छौ आ तब तोरा दिल जोड़े छौ रे हमरा जते भार छै तते तोरा छौ भार हमरा बच्चा छोटका बेटा के पढ़ाई में से लगते से टेंशन छै हमर बच्चा खेती बाड़ी करबे से टेंशन छै आ तोरा कोन टेंशन छौ दिल जरै छ हमरा टेंशन नहीं है हमरा नहीं टेंशन या तोर बस टेंशन छौ त लैत रह टेंशन जाइ छी हम नाश्ता करै लए किया ने भागबा फिरे के किया ने भागबा हमर तो तू कहियो बाते ने बुझलह कहियो जे चाहब अपन दिल के बात बाबू से शेयर करी तो हमर बाबू हमर बात नहीं समझैया अरे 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 बाबू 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 ई की करै छी अहाँ अरे दूर जाउ बड़ा कच्चा बुझा हमर बहिन घरे नहीं भौजी पैरंगा तक कहलिया ई लिया आ स्कूल नहीं गेला गे घरे में छे घर में नहीं रहती तो कतऽ होते हैं हाँ आगा पीछा देखे को नहीं कुछ कर तू पागल सब कोई कर जो स्कूल एक नंबर के पागल छी अहाँ कखनो नहि देखै छी कि के कहाँ छै नहि छै और झूठो के जमन से हमरा की पता देख कि लेलकै घर में ना, छे। देख छोड़ू, लेलकै। चलि गेली ना भौजी अरे ला देख लेलकै अब हमरा तऽ डर लगे हा जाय दिया केकरो लग ई बात बाजि नहि दे गेट लगा दिया अहाँ अरे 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 ए, भौंडुआ। ए, छोड़ू ना भौजी बाबू पहले 10 रुपया दा ना पढ़े जाइ छी जमे कि नहीं जमे स्कूल तू हरदम एके पैसे पैसे मांगैत रह अपने हमरा माथा खराब या हाँ छोटका बेटा मांगतो ना 10 रुपया तो 100 दे दिया हम 10 गो मांगबो तो तोरा ओनाहिते बीमारी पकड़ तू बच्चा छी तो 10 रुपया दियो हैं बच्चा रहे छै तका दे देल जाइ छै गे रखा अपन 10 टका अपना पास हम ना लै छी 10 टका जो स्कूल जो भाषण दैया तऽ कनी पवन बौआ हाँ भौजी कनी हल्का हल्का केस कनी और लगे सीधा करू ना हाँ भेलै कि औरो बस भऽ गेल मोबाइल देखै में दिक्कत होइ छै ने ताहि दुआरे कोनो बात नहीं हौले जब हौले तक हम रहबी तब तक अहाँ के कोनो चीज के दिक्कत नहीं हेतै से तऽ बात सही छै हौले हौले पैर रंग नीक छिका की अच्छा कोई बात नहीं एगो बात बताइए बौआ कहू ना अहाँ जे हमरा पास रहै छी ना तऽ हम अहाँ में खो जाइ छी हरा जाइ छी सब कुछ बिसरि जाइ छी अरे भैया के पास रहै छी तब ओकरा पास लगैत लगैत रह जरा कोन जेल में हम बंद छी अहाँ के केहन लगे जब हमरा पास रहै छी तऽ ओने रौ तोरी के इहे दिन खातिर पढ़ेलिए लिखेलिए एकरा नहीं गुंडा सा नहीं निकल तू बाहर निकल इहे तोरा तो पढ़ेलिए लिखेलिए रे की की भेलै निकल हरदम तू भोजैया लग घुसिया रहै छी से निकल इहे काम छौ तोरा सुन ना भौजी आबै छी हम सेट कहाँ से आबि कऽ मुँह रोक देलक से नहि जाय तोरा हम पढ़ेलियो इहे सब दुआरे से घर में घुसल रहै छी से घर में नहीं छली घुसल बाबू पैर रंगे वाला नहीं होइ छै पैरंगा ओ गिर गेल छलियै तऽ भौजी कहलकै कि ढक्कन लगा देबै ला बे माथा के ढक्कन सदिया लगा तू आ ओहि के ढक्कन लगबै छी तू बे हाय ओ बात सब छोड़ा बाबू की हम कहै चाहै छी पढ़ा लिखा के बेटा तो नौकरी होय नाम ऊँच करे तू तो भाई और बच्चा ठीक छै रे नौकरी हेबे करते आ नामो ऊँच हेबे करते की कहै छियो 500 रुपया दा फॉर्म भरे के छै बे, हमरा लोग पाइ छै रे हम कमाइ धमाइ छियै जा से कह। गार्जियन तू छह तऽ के देतै हरदम अबै छै पाइ पाइ अतो पाइ लागत अतो पाइ लागत तोरा दैत दैत हम थाकि गेलहुँ हन ले 300 रुपैआ छौ जा 300 रुपया छै हाँ जे रहि जेतौ तऽ कहि देख मास्टर के अच्छा ठीक छै ल हम जाइ छियौ नहाय लए नहा सुना के खायब ए, नहाय लए जाइ छै हाँ। ठीक छै ठीक छै जा भौजी ए भौजी ए मराउ न की बात बाबू 300 रुपया देलकै चलू ने बाजार अहाँके चाउमीन, चाट, पिज्जा, बर्गर सब खुआ देब। हाँ। हाँ। सही में? हाँ। बुढ़वा कहाँ गेल? नहाय गेलियै, चलू ना। लेकिन जे बात है, कोनो बहाने कोनो बहाने अहाँ बुढ़वा से पाई लए ले छी ना हमरा खातिर। अच्छा अहाँ 2 मिनट रुकू, हम बाल ताल बान्हि के तैयार भऽ के आबै छी। किया? कनी जल्दी आबू। अरे चुनालाल, किछु दिनसँ देखै छियौ नहि बजै छै नहि भूकै छै, मन हुआयल रहै छै। काल्हियो तोरा आवाज देने छलियौ, तू कतहु जाइ छलए तऽ एक बेर घुमि के ना तकला, सीधे बढ़ि गेला। की बात छै रौ? जे चीज हमरा पर बीत रहल छै ना, अगर तोरा पर उ चीज बीतता तो चहक जैतौ, बुझलह कि नहि? जे होइया से हम ही जानै छी। कोन एहन बात छै रौ जे हमरा पर होइतै तऽ हम चहक जैतियै? कहै नहि छै घर के घट्टी फर घर हंसी, अपन घर के नीना खिस्सा में जाओ लोग के कहले। हो, हम सब जानै छियै, सब किछु जानै छियै। बढ़िया केलहुँ जे एतऽ यहाँ भेंट भऽ गेलौ। कहलियै कि हम कनी बाजार जाइ छी डॉक्टर के पास। ओ हाँ, डॉक्टर के पास जाइ छी? हाँ चलू। एहि छोरो जाइ है? हाँ नहीं जाइ छलै, लेकिन हम ही कहलियै अकेले हम की जाउ, चलू बुआ हमरा साथे, तऽ जा रहल छी। रे जुल्फी वाला। हाँ भाईजी। एगो कान में तऽ बाली पहिरनिये छै, दूसरो कान छेदा ले, बाली पहिर ले, पहिर ले। मजाक करै छियै। चश्मा लगाउ न भाई। चले। हाँ हाँ, जे करे के ओकर एकदम फुटानी कऽ ले, कऽ ले फुटानी। अरे एहिना बजैत रहै, चलू अपना सब। चल। हम तऽ कुत्ता बानर छियै ना, ओहिना बाजै छियै। अरे चुनालाल, ई तोरे कनिया छलौ? नहि, तोहर कनिया छलौ। एना किया बजै छै रौ? आँय, हमर कनिया रहितै ना तऽ हमरा संगे जैतै, बुझली ना? तोरा भाई संगे नहि जैतौ। कहलकै जे कहलियनि तऽ तमसैया हमरा पर। अगर मानि लऽ हमर भाइये साथे हमर कनिया गेलै तऽ की करबह तू? की करबह? बात बाजैया रे बौआ, कटास। दिमाग नहि छै, दिमाग नहि छौ। हमरा सब दिमाग छै, किछु नहि। नहि बुझा कि हम मूर्ख चौपाट छियै तऽ हमरा किछु नहि बुझऽ आबै छै। हम सब किछु बुझै छियै। चुपचाप बैठल छै तें, बर्दाश्त केने छै तें। रे बौआ, कहै नहि छै अपने जब सिक्का खोटा भऽ जाइ छै ने। सुन ना, हम बूढ़ पुरान छियौ, ज्ञान वाला बात कहै छियौ। आइ जे छै से बाजार लऽ गेलहुँ हो घुमबै लए, काल्हि कोरामे उठा लेतौ, आ परसू एहन नहि हो जे लऽ कऽ सरबा फरार भऽ जेतौ। तेरी भला के कुछ अठरम सठरम बाजैत रहै छै तू, आराम से अठरम सठरम बाजैत रहै छै। बूढ़ भऽ गेला, भसियाल जाइ छ तू, भसियाल जाइ छ, बाजै के ठर ठेकाना नहि छ, कतऽ कोन बात बाजल। अच्छा, हम बूढ़ भऽ गेलियै तऽ भसिया गेलियै, भसिया गेलियै। रे रे बहु तोहर छौ आ तोहर भाई के देखलियौ तोरा कनिया के नुआ खींचैत अलगनी पर पसारैत, बुझलियै ना? आ हम जे कहलियै तऽ हमरे पर पिनैक गेलौ। ई सब काज कतौ तोहर भाय करतै? सरबा बजैया तोहरा तोरी भला में। देखहक देखहक, छौड़ा के सच कहलियै तऽ मिरचाइ जकाँ लगलै आ मुँह घुमा कऽ चलि गेलै। कहलियै बाबू, बढ़िया खाना बनल छौ? खाना तऽ बढ़िया बनल छौ। खाना के बनेलकौ? हम बनेली, के बनेलकै? तू बनेली? हाँ। तो भौजैया नहि बनेलकौ? ओ एको काम काज करैत रहै छै से कहा तऽ भोरे उठ सुत के उठै छी तऽ हम पूरा बर्तन उर्तन मजै छी, आ तब जाइ छी पढ़े, पढ़ के आबै छी तऽ खाना बनबै छी। कोनो काम नहि करै छौ? कोनो काम नहि करै छी, भरि दिन रहै छी घर में घुसियाल। भरि दिन घरे में रहै छौ घुसियाल? तऽ तू नहि देखै छौ आयो? तऽ तू किछु कहै नहि छी ओकरा? हम कथी कही, तू कहबे नहि करै छौ, कथी ननद धोके हमरा कहिया। हम की कहियै, हरदम हम अग्ने में रहै छियै या देखै पड़ै छियै। कहलियै बाबू, एगो बात कहियो। कोन बात छौ? बाज ने। आई हौ, भौजी तऽ पवन भैया जोरे केना केना करैत रहै छौ। जा जा जा, ई बात सब नहि हमरा सुना, आ नहि ते माता हमरा अपने दागे फाटि जाय। तऽ ई बात सब तोरा नहि सुनेबै तऽ केकरा सुनेबै से कहू तऽ? तऽ हम नहि देखै छियै ते एगो आँखि के हम केना कऽ के चलै छियै। तऽ तू देखै छौ तऽ ओकरा कुछो नहि कहै छौ, छोड़ दै छौ ने फिर? तऽ की करियै? हाय, ओ बुझतै तऽ खूना खचर भऽ जेतै घरमे। हाय, की करियै? की करबो हमरा कथी कहै छ? हम कहे के काम रहल कह तू ने दे। बाजी है तू से कह दे तोरा मना कर। हाँ, यानी कि तोरो पता है ओकरो पता है, भरि गाँव के लोग सबके सबके पता छै। आ तब जाके हमरा साथे एहि तरह के बात, एहि तरह के बात हो। हाँ? की भेलो बौआ, की भेलो से? की है? चिल्लाइ की है? तारी छै? टेंशन से माथा फाटैया। जे जे रवैया देख रहल छ, घर में भऽ रहल छ, ओहिसे हमरा माथा फाटैया टेंशन से। कहाँ किछो होइ छै आ रे? तब जाके तू एको बेर कोनो बात नहि। हाँ? हम की करियौ से कह। आय तू हमरा पर फायर होइ छै तो हम की करियौ से कह। हमरा बनला से तो चैन से तो तू किया नहीं समझाबै छ? ओ छोड़ा के किया नहीं कहै छ कमाइ खटाइ लए बाहर जेतै? ओ किया घर में घुसिया रहतै? उ तऽ पढ़ाई लिखाई करै छै तें ले जाइ छै बाहर कमाइ लए। हाँ? कोन पढ़ाई लिखाई करै हो? कोन पढ़ाई लिखाई करै हो? आ हम कखनो कोनो नहि देखै छियै। आ कखनो घरे में चलि गेलै आ भौजी लगतै तऽ की भऽ गेलै से? आइ हम तो सब हल्ला कला कर छ, टोला पड़ोसा के लोग सुनते त कथी कहती? देखो त बाप बेटा में झगड़ा करे। आय भैया एते शक नहि कर, झूठे के उड़ै छै। हाथ गोर धोला, हम खाना लगा दै छ, खा लिया। धैर, हमर खाना कोइ नहि बना। खाना देबै तऽ हम खाना के फेंक देबो। की भेल? हम नहीं खाबो। खो तू सब दी, तू खो, बापो के खिया आ भौजैयो के खिया, भाइयो सबके खिया। हमरा हमरा लिए सब मरि गेल, सब मरि गेला। देख देख तुरंते कनि सुनि लेलकै तऽ तुरंते पिनक गेलै, आयो तुरंते घर गेलै। त पिनकतै ना, केकरो घर वाली के साथ कोनो एना करैत रहतै त नहीं पिनकतै? एक नंबर के सब सी तोरा नंबर पर से होइ छै, तू तो अपना छोटका बेटा के मन बढ़ा देने सी छौ। नंबर के गुंडा जा सरवा। ई पढ़ा लिखा के हमरा की फायदा होइया? ई अपने घर में बैठ के पी के रह। अभी तनका तो न समझे कर, लेके भाग जेतो ना त नाक कटा देतो, ठीक रहतो तो। हेलो शंभू, कहलियो बौआ हम अपना भाई के भेजै छौ तोरा नांग, कतौ काज लगा दिहक, बुझलह? अरे कतौ कोनो कंपनी में, गुड़गामा में कोनो कंपनी के कोनो कमी है रे, कोनो कंपनी में लगा दिहक। हेलो शंभू, आ सुनी ना, हे एगो बात और सुन लेना, अगर नहीं हो ओहि छड़ा के कतौ काम लगतौ तो तू अपने नंग राखिया, रखिया जे खाना खोराक। हेलो हम कहलियौ जे खाना खोराक के पाइ रहतौ से हम एतऽ से तोरा भेज देल करबो, बुझलिही? आ हे हमरा बाबू के मोबाइल पर तू कनि फोन कऽ के कहि दही से कक्का हम ओकरा पबना के हम काज ढूँढि लेने छियै, तू भेजऽ। कियाकि हम कहबै अपना बाबू के तऽ हमर बाबू हमरा बात के विश्वास नहि करतै, बुझलिही? हमरा बात के बात पर जाइए नहि देतै ओहि छोड़ा के, ताहि दुआरे तू अपने सुनी ना शंभू, तू अपने फोन कऽ के कनि कही हमरा बाबू के, हाँ, जे खाना खोराक के पाइ लगतौ हम देबऽ, नहि घबराइ ह, एतऽ से भेज देल करबो। आ ठीक छै, ठीक छै, राख राख। आ कनि हे फोन कऽ के कहिए दिह। हेलो हेलो, बुझा काटि देलकै। कते गर्मी छै। सही में बड़ा गर्मी छै लेकिन। भैया तू घर में छ? भाईजी हम बाहर से। अहाँ घर में? छड़ा चलि गेलै रौद में से एलै, कनि काल पड़ि रहितै ने एतै, कथी लए चलि गेलै बुझक? बेकारे हम एतऽ बैसि गेलियै, डिस्टर्ब भऽ गेल हेतै, डिस्टर्ब भऽ गेल हेतै। कथी के डिस्टर्ब होतै? अहाँ किया ना बजै छी? ओ हमही बजै छियै ने, केना दू कहलियै। आबि गेलियै होटल केबिन से खाके। माथा उथा खराब है अहाँ के किया? हम डॉक्टर के पास गेल छलै, हटू थाकल छी। ज्यादा खेल नहीं खेलाओ, खेल नहीं खेलाओ। अहाँ जब बुझै छियै हम नहीं किछु बुझै छियै, हम सारा बात बुझैत रहै छियै। कथी बुझै छियै? सारा बात बुझै छियै। अरे कथी बुझै छियै? अहाँ गेल छलियै होटल केबिन में खाइ लए, आँय, गेल छलियै मॉल में शॉपिंग करै लए, आ कहै छै हम डॉक्टर लग से एलहुँ हन। अहाँ देलियै? डॉक्टर लग से एलियै हन। नहीं, अहाँ देलियै हमरा मॉल में घुमै लए पाइ, शॉपिंग करै लए पाइ अहाँ देलियै ग? नहीं नहीं, हम किया देब, हम तऽ कोइ नहीं छी अहाँके। अरे जे है से ओ छोड़ा छोटका है ना, छोटका है ओ तऽ अहाँके घुमाबे फिरेबे करैया। अरे हम के छी अहाँके जे हम घुमा फिराब? अही दुआरे, अही दुआरे अहाँ के मुंह से जखन जे निकले जरला है बोली निकले, हाँ तही दुआरे जाइत रहै छी, अहाँ से दूरे हम रहू। अगर अहाँ के लग में हम रहब ना तो फेर झगड़ा भऽ जेतै, फेर झगड़ा ऐसा निकल। हाँ, हाँ। जाय दे हमरा। नीक बात कह तो किया ने हाँ, हाँ, बड़ नीक बात कहै। हाँ, कथा सुनाबै बड़ जोर खोस। कटाउस लागले। देख, नीक बात कहलियै तऽ भागले पटपटा के। की भेलो बाबू हो, कथी ला हल्ला करी छ? तुरंत तू बैग ले, तोरा बाहर जाय के छौ। बाहर जाय के छै? कहाँ? गुड़गांव जाय के छौ। शंभू फोन हमरा केने छला, तोरा ला काज खोज के रखने छौ। ओते गर्मी में, ओते रौदा में हम जब गुड़गांव में काम करे हैं? हम नहीं जब ओते गर्मी में काज करे, दिमाग नहीं छौ रे बागे। तोरा ने दिमाग छौ रे, हमरा ने छै दिमाग रे। तू हमरा तू सिखबै छै रे हैं? की बुझल छी तू रे? आ तोरा गाँव में रह के ने काम छौ, सीधे में तो बाहर में रह के काम छौ तोरा। हो बाबू, अतेक पढ़ली लिखली हम तो नौकरी चाकरी के तैयारी करबी कि गुड़गांव में जब हम कमाए। छोड़ भाई, तू नौकरी कर ले रे। नौकरी के चक्कर में तू सब पाई के बर्बाद तू कऽ देले। एको गो पाई कम याद में नहीं हमरा आयल। सीधे बाहर में जो हो आ कमाई ओते नौकरी लागि जेतौ तोरा। ठीक छै, अगर तू चाहे छह ना कि हम बाहर जाइए कमाएला, अभी छी हम बैग लके चल जाबे। की भेल बौआ? बाबू हमरा गुड़गांव भेज रहल छै शंभू के पास। शंभू के पास? हो तो जाके अहाँ की करबै और कैला जेबै? कोन जरूरी छै जाय के? से बात हम कहली बाबू के। भगवान पर बस ठिया पर गेले की आय अहाँ के बाहर भेजे छै? एक मिनट रुकू तो हम बात करै छी कनी। कहाँ के कहाँ छै? अतऽ छै तऽ। हाँ की भेल? कहले कोन जरूरी है पावन बुआ के बाहर भेजे के? आय अखन धिया पुता उमर होकरा कुछ न बुझल सुझल है कुछ नहीं, आ तब जाके बाहर भेज छथिन। अगर कतौ कुछ भय त तब? चुप बौआ, एक पर न बच सके जहाँ हमरा अहाँ ज्ञान दै छियै। आय कमाइ खटाइ वाला नहि भऽ गेलै? अहाँ सब की हमरा बेटा के बिगाड़ि देलहुँ हँ। एको रत्ती अहाँ ज्ञान दै छियै, हरदम घर में घुसेने रहै छियै से बुझै छियै। हम बिगड़ि तें अहाँके मन में अथी लागैया। हाय जाइ छी कि नहि जाइ छी एतऽ से? एहन नहि हम देखलहुँ हन। की भेलै बाबू? ओ छोड़ा के गुड़गांव भेज रहल छियै, ठीक भेलौ ने? जिंदगी में पहिला बार ई काम कर रहल छ। की भेलै बाबू? पबना के गुड़गांव भेज रहल छियै, ठीक करलियौ ने? एकदम ठीक काज केला। किया कानि रहल छी अहाँ? हम एतऽ से जाइ छी एकर मतलब ई थोड़ी नहीं कि हम एतऽ से चलि जेबै तऽ अहाँके बिसरि जेबै। खाली अहाँ मोबाइल अपना पास में राखब। मोबाइल तऽ अपना पास में रखबे करबै, लेकिन तैयो अहाँ जे एना छोड़ि कऽ अचानक हमरा जा रहल छी, हमरा तऽ बहुते बड़का झटका लागल। हमर दिल लगे जेना टूटि कऽ दू टुकड़ी भऽ गेल। एना नहीं बाजू। जेना लगैया। अरे अहाँ के भैया तो सोचने तो छलिए हम, ओकरा तो सपना देखने छलिए कि वहाँ के और हमरा अकेला फ्री छोड़ के पंजाब खटो जा रहल है, लेकिन अहाँ कहियो हमरा लंग से दूर जेबै कहियो नहीं सोचने छलिए। लेकिन कोनो बात नहीं, अहाँ के हमरा से दूर कर देता है, मोबाइल तो कोई नहीं ना हमरा से छीन लेता है। हमेशा फोन ख्याल करब अहाँ। ठीक छै, अहाँ मोबाइल अपना पास में रखब, हम हमेशा अहाँ के फोन कल करब। हाँ करैत रहब। अहाँ कनिको चिंता नहीं करू, जे अपना दुनू के अलग कर रहल है ना ओकरा नीक नहीं हेतै। हम कोनो नहीं बुझै छी कि के एते कर रहल है और करवा रहल है, नीक नहीं हेतै। हर हरी बजर गिरती ओकरा देह पर। हम और अहाँ तड़प रहल छी ना, एकर कल्पना जरूर पड़तै, जरूर पड़ती ओकरा ऊपर। रे 5:20 में ट्रेन छै रे, चल ने तुरता मेना के बतियाइ छी। ए जाइते त छी त काहे एतेक जोर से बाजै छ? दिमाग खराब केने। सबके टाइमिंग होइ छै ने रे। ए कथी टाइमिंग होइ छै? 5:20 वाला छूट जाती त 6:20 वाला पकड़बै। देखब देखब। हे मोबाइल अपना से दूर नहीं कर, ठीक है? चलै छियै। ट्रेन छूट जेतै। ए तू चुप आ, दिमाग नहीं खराब कर। हम दिन तोरा एक से काज रहै छौ, आइ तोरा काज रहै छौ। जेना ओतऽ से मुँह ताकी तऽ हमरा बुझाइया कि हम लूच के लऽ के चलि जेबै ओतऽ से। दिमाग खराब कर ले अब। तोरा भलाई के लिए कहै छै रे, ट्रेन छूट जेतै, जहाँ के ना लऽ के जल्दी। तू भैया बंद पहुँचा कर। दै छै ने स्टेशन तक, गाड़ी धरा दै छै एकरा। चल मोबाइल रखने रह। चलै छै कि नहि चलै छै रे? अरे जो जो ना बाय बाय केने जा। करेज जे फाटि रहल छै, करेज देखा ने फाटि केना रहल छै। चलि जे गेलै से से एतऽ खड़ा छै तऽ एको बेर ताकि रहल छै। आ ओ जे गेलै तऽ देख ओकरा लए खिचै खिचै के कनैया, करेजा फाड़ि के कनैया। परदेसी हमसे प्यार करेला रहिया। ये काजल दाय। हाँ भौजी। कहलियो बड़ा नीक माथा बान्हने छी, भौजी बान्हि देलक की? भौजी बान्हि देलकै। अपने सोरो लेखा बैठल मुर्कान अपने नहीं बान्हले रहे, हमरा से कतऽ से बान्धे, अपने से बान्हली। आ ये तो अहाँके माथा तो नहीं बान्हि दैया? ना ये भौजी, हम अपने सब काम काज करै छी, कुछ नहीं करै छी, भरि दिन बैठले रहै छै। जेना कि बुझाइ बड़ बीमारी भए गेल, कोना में फसन हो जखा पूरा देह हाथ मैल झैल लगलै तऽ बैठल रहै। एना कैला रहै ये दाइ, कोनो बात की? और पवन भैया ना छलै जे गुड़गांव चल गेली कमाइला। ओ गुड़गांव चलि गेला? हाँ। ए दाइ एगो बात पूछू? पूछू ना। गाँव घर में हल्ला रहै छलै, मार तुले मौगी सब गुद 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 करे जा जाइ है, से कादुना के पवन भाई कादुना के भौजाई से फसल है। हम अपना घर के बात कहू कि हमर भैया हमरा भौजी जोरे फसल छै? अहाँके जब पते है तऽ पूछै छी हमरा से कथी। अहाँ कहू ये खिलरिया, अहाँ कहबै तऽ हम कोनो केकरो कहि देबै, लोक सब कहै तऽ हम दोसर के बात नहि पतियाइ छी। तऽ हम कहलियै जे काजल बौआ छै, हमरा कहियो भेट पैती ने तऽ हम हुनका से पूछबै, ओहि लए पूछै छी, हम सब नहि केकरो कुछो कहबियै तऽ। हाँ ये भौजी, हमर भैया जोरे हमर भौजी फसल छै, समझलियै? के my के my. आ ओतने नहीं, हमर भैया चल गेलै कमाए लागी बाहर, तो भर दिन रात सुतल बैठल ओने रात पड़ल, एको साफ सफा से तनको न रहै छै, भर दिन रात भसंडी जका। आ पहिले खूब पहिरने ओढ़ने रहै छै ना के भौजा के देखो चली छम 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 करे चल। त पहिले देखे वाला छलै ने हमर पवन भैया, अब चल गेलै कमाए ला तो केकरा देखे? आ ये त दियो आर चल गेलै बाहर, आ घर वाला तो घरे में है, लोग घर वाला ला संग सिंहार करे के दियो और लागी करते। ये नाम से हमरा जेठका भैया से शादी कइले, काम से ना, यो तो पवन भैया से प्यार करी छै। ओतने ना ये भौजी, एक दिन हम जाइत रहली स्कूल के तैयारी हो के, त हमर भैया सीधा हमरा भौजी के पटक देलक। हाँ भगवान, राम राम राम। आ हमरा देखलै त हमरा कथि कहै छै, तोरा पढ़े लिखे न जाय आबै छ, त हम कहली कला जेबे? आ केहन केहन बात बतियाइत रहत भौजी, कथि कहू, हमरा लाज लगैया। आ ओकरा सबके नहीं लाज लगै है कि जोर जुआ ननद है घर में, आ एना करते त की प्रभाव पड़ते? आ गेलै हमर भैया बाहर ये भौजी, त कते कहने छलै जेना कि तोरा लोक रे साइ जाइ छी भौजी, हमरा कामो काज करे के छै के। अच्छा ठीक छै। के my के my केहन दिन जमाना आबि गेलै। आ फोफी सोई हो तुम? लो खीर बना के लाए हैं हम, खा लो। उठो ना, उठो ना, खा लो ना। अच्छा, अरे खाना से कौन दुश्मनी यहाँ के यार? हाँ देखियो देखियो, अहाँ खातिर नहा धोई के सबटा एकदम तैयार छी हम। हाँ खीर बनेलहुँ अपने हाथ से, कहलिए एक चम्मच खिया देबे, आ से यहाँ फेंक देलिए खीर के टिफिन। हम कहै छी हमरा सामने से चलि जाओ, जब मुँह देखै छी ना तो मन करे ना पूरा मुँह के ना छोड़ि लू हम। पहिले केहन सुंदर रहै छलहुँ, सबेर सकाल उठै छलहुँ, नहाय सुनाय छलहुँ, सुंदर से कपड़ा पहिरै छलहुँ, मुँह कान बनबै छलहुँ बढ़िया जकाँ, लोह लिपस्टिक लगबै छलहुँ, खाइ पियै छलहुँ, कते हरियाली रहै छल, हँसी रहै छल मुँह पर। अब देखै छी किछु दिन से यहाँ नहि खाना खाइ छी, नहि नहाय सुनाय छी, आ कपड़ा लत्ता देखियौ तऽ केहन बताहि जकाँ पहिरने छियै, मुँह कान केहन केने छियै। आँय जब अहें ने नीक जकाँ रहबै तऽ हमर मन खुश रहतै। देखियौ अहाँके लागि के 3-4 गो काजो आयल छल, ओ काज छोड़ि देलहुँ। पेप्सी के ट्रक आयल छलै, कहलकै पेप्सी उतारे के छै, 700 रुपया मिलती तै हमरा। कहलियै नहि हम नहि जायब, किछु दिन हम अपना परिवार लग समय देबै। आ से देखियौ ओ काम काज छोड़ि के अहाँ लग रहै छी, अहाँ हवा खाना पीना नहि खाइ छियै। हम कहै छी हमारा बकवास नहीं करो, चुपचाप चल जाओ ओतऽ सँ। अरे अरे यार सब पागल हो गया है क्या पागल मुझे पागल बना कर रख देगा सब इस घर में तुमको सोना है ना तुम ही सोतो यहाँ पे तुम ही सोतो रोज तकिया लो कंबल ओढ़ कर सो जाओ सो जाओ ओढ़ कर हम ही जाते हैं हम ही जाते हैं इस घर से तुम ही रहो अकेले रहना अकेले रहो तुम कतो चैन से हमरा नहीं रहो दैया कतो नहीं रह बा हे हे यौ झुनालाल भाई यौ आ यौ हे हे चक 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 हे ई की करै छी यौ हमरा मरऽ दिअ हे नहि नहि छोड़ू हमरा हमरा मरऽ दिअ अहाँ पहिने शान्त रहू शान्त रहू आउ बैसू बैसू एहिठाम है मरय लए जे जाइ छलियै या फाँसी लगबै लए आँय से मरनाइ जे छै से कायरके काज होइ छै लोक कायर कहत बुझलियै हमरा लोक से कोनो परवाह नहि यऽ एहिसँ नीक हमरा मरऽ दिअ एहि जिंदगी मे रहि हम की करू आउ आँय? यौ पागल बता कहीं के नहि चल यौ मरनाइए सब समाधान छै हम कहै छी कि आखिर भेलै की एहन बात आ जे अहाँ फाँसी लगा कऽ आत्महत्या कऽ रहल छियै ई कहू घंटी हमर पवन मानै ये से हमरा पुतहु साथे फँसल छै कुरबुराइत रहै छै एकरा पर एहि दुआरे हो ओकरा गुड़गाँव हम भेज देलियै हो शंभू ओतऽ भेज देलियै हो कर्जा लऽ के 2000 रुपैआ दऽ कऽ हम ओकरा भेज देलियै जो तऽ आओर बढ़िआँ बात छै ने बाहर गेलै तऽ कमेतै सुधरि जेतै की सुधरतै 15 दिन नहि भेलै आ फेर आबि रहल छै घर पर आँय, फेर घर में ड्रामा हेतै कि नहि हेतै से कहू। या या पवन भैया आबै छै या या पवन भैया आ गेलै पवन भैया हमर आबि गेलै या पवन आबै छै या, आ गेलै पवन भैया दाइये अहाँ की कहै छियै पवन भैया आबै छै पवन आबै छै दाइ फेर से कहे तऽ पवन भैया आबै छै ये भौजी हमर बड मन खुशी छै हमर भैया केना के आबै छै या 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 अरे खुशी तऽ हम छियै कि पवन आ रहल छै माय के अरे खुशी तऽ हम छियै दाइ अहाँ सोच नहि सकै छी कि हम कते खुशी कते खुशी कियाकि पवन आ रहल छै पवन गे माय गे माय हम एना रहबै पवन देखते तऽ ओकरा बुरा लगतै एक काम करै छी अब जाकऽ फिर से नई नवेली दुल्हन जी का हम तैयार भऽ जाइ छी दाइ चल ने कनि हमरा तैयार कर दिअ ना ठीक छै बेटी चल चल कनि आबऽ। साला का सब सब कुछ को तोड़ फाड़ देंगे सब कुछ को तोड़ फाड़ देंगे साला का हम बोले तैयारी होने के लिए हम बोले हमसे हंसो बाजो से हमसे साली नहीं हंसी बाजी हाँ, हाँ, जाओ सुना है कि पवन आ रहा है साला उसके लिए तैयारी होने के लिए गया है हाँ, उसके लिए खुश खुशी होने के लिए गया है हाँ, उसका नाम सुनते मात्र हंसी उसका मुंह पर आ गया हाँ, अब मेरा चेहरा देखते मात्र महसूस छाप जाता है हाँ, आज ये दो एगो होगा या तो मेरा लाश इस घर से जाएगा नहीं तो वो पवना साला के उसको लाश भेजेंगे मैं फिर आ रहा हूँ सेहरा बांध के फिर आ रहा हूँ मौत का तमाशा देखने के लिए हाँ हाँ शंभू भैया अरे पहुंच गए हैं गांव में बस थोड़े देर में घर पहुंच जाएंगे हाँ हाँ रास्ते में हैं। कि माय कि माय यो पवन अच्छा, रखते हैं। यो के देख ए। ना यो हाँ भौजी यो एको महीना नहीं रहलिए बाहर में आबि गेलिए अरे वहाँ पे हमको मन नहीं लग रहा था भाभी इसीलिए हम आ गए केना मन लगतै एतऽ जे भौजैया छूटल जाइ छलैया अब रहते ने भौजा के कोचा तर में हमेशा बैठल घर पे भाभी इंतजार कर रही होगी हाँ हाँ जा ना तरुआ छह भुजिया बना के रखने हो गदैया गदैया बाप के तऽ कर्जा महाजन लेकर के एकरा बाहर भेजलकै आ ई एतऽ घुरि कऽ चलि गेलै आब एकरा घर में की महाभारत हेतै से तऽ पूरा गाँव के लोक देखतै ए पवन भैया चल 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 हट पीछे रे छोरा हमर सुन हमरा हमर कहै छह? हाँ तोरा कहै छियौ एम्हर एम्हर कह आबिए रहल छै कह ना कहलियौ ओम्हर कतऽ जाइ छै जा घर है तऽ घर जाइ छी तऽ कतऽ जाइ छी घरमे नहि जाके छौ पहिने हमर गप सुन अच्छा कह बाप तोहर डिप्रेशन मे चलि गेल छौ ई कथी कोनो नया बीमारी भेलै हन रे नया बीमारी नहि भेलै हँ तू सब बीमारी धरा देलियै तू सब बीमारी धरा देलही हम सब हँ ताहि लऽ कऽ सुन तोरा एहि घरमे नहि रहऽके छै एहि अंगनामे जा ई की बाजि रहल छ जे बजै छौ से सुन पहिने अच्छा कह हमरा ओहिठाम एकटा रूम खाली छै। हँ, तोरा आइसँ ओहिठाम रहऽके छौ। टेंगारी उठेबो आ एके टेंगारी गर्दन में मारबो तऽ सर धर से अलग कर देबो। हमरा घर अछैत में हम जाब, तोरा ओतऽ रहे, भैया के कहियो तोरा ओतऽ रहेला ओहि रूम में। देखियौ घंटी भैयारी कते टास्क में छै। देखियौ घंटी भैयारी ला ना बाबू, कते पानि कखन पिया ना। पानि हटा दे तू, अखन अपने हमरा मियाज खराब या पानि दै छै सरिया के। सुनलियै की बात बाजि रहल छै? हैं? यौ हम की सुनबै, अहाँके सामने ने जवाब देलक, एना में हम की कऽ सकै छी? माथा ने काज कर रहल ये। चलू भैयारी, हम ओतऽ नहि रहब, उम्हरे रहब, अहीं एतऽ रहब हम। चलू। की करू, माथा लगिया भ्रष्ट कऽ जायत हमर। ए पवन, बढ़िया के जहाँ चलि एलहुँ। पता यऽ अहाँ जने छलहुँ तऽ हमरा मन नहि लगै छल किनको। हमरो कहाँ मन लगै छलै, ताहि दुआरे तऽ हम चलि एलियै। अहाँ तेना नहि फोन केलियै कि तुरंत तत्काल टिकट ले लियै, आबि गेली घर। की कहू, अहाँ जे दिनसँ नहि छलियै हन तहि दिनसँ हमरा मनो नहि लगै छल, खाना पीना कुछ नहि नीक लगै छल, नहि पहिरावा ओढ़ावा कुछ नहि। अहाँ बिना हमरो ओहने हालत छलैया। कहलू पवन, अब अहाँ के केकरो से डर नहीं करे के या, नहीं भैया से, नहीं बाप से, नहीं गांव समाज से, केकरो से नहीं। झूठो के उद्दू फुद्दू लोग से बीच में कूद जाए अपना दोनों के बीच में। अब केकरो से डर के नहीं, बेफिक्र भऽ के घर में रह के है। जब अहाँ साथ में छियै तऽ हमरा कोन बात के डर छै? एके गो हमरा बड़का भाई के डर छै, लेकिन जब अहाँ बाजि देलियै तऽ आब ओकरो से नहीं डरबै। अगर उ एक हाथ उठेतै तऽ इधर से दू हाथ उठती ओकरा पर। अरे यार, हम चाहे छलियै कहिया से, लेकिन डरा डरा के चुप रहल छलियै। लेकिन अपना दोनों के बीच में कोई नहीं है पवन। चलू ना घरे में आराम करै छी। चलू। आइए दाइ, अहाँके भाई गेला पवन तऽ कोई बोला चाली नहीं ना कहलक बड़का भाई से? ये भौजी, हमर बड़का भैया कुछो नहीं बोलै छै, वो अपने एलै तऽ गुम चिन जखा रहै छै, समझलियै? ये दाइ, उ सब कुछ जानै छै भैयारी के बारे में, कथी बजक सोचे जे कुछो बजत तऽ गाँव घर के लोग सब की कहतै जे छोट भाई छलै एना ने ओकरा घुराली संगे कहलकै तेला बजै छी। हाँ, जा चुना लाल बउआ, भैया चुना लाल बउआ, भैया ये माय, है ये देखियो ना ये जहर लिखल है सीसी पर, ये तो जहर पी लेलकै ये। या चुना लाल बउआ, ये my चुना या के भैया भैया ये बउआ ये के देख के केन काम कैली, ये कला जहर मार खा लेली के दया के दे मौगी खा के मर जेतै त नीक रहिती के यार, यहाँ खला खा लेली। बहिन, बहिन बाबू के जाके कह दी कि अब हम एहि दुनिया से जा रहल छियौ, जा रहल। भैया, भैया ई तू की कह लेला? ये भौजी, हमरा भैया के यहाँ देखित रहू तल अपना बाबू के बोला के आबै छी। हाँ जा। हमेशा हमेशा के लिए घर के टेंशन फ्री कर दिलियो, अब सब खुशी से रहिया, तू सब खुशी से रहिया। भैया तोरा कुछ ना होतो भैया। ये भौजी देखित रहो अपना भैया के हम बाबू के बोला के आबै छी। जल्दी संजय किदा किदा है अगना में कोई नहीं है। ई कन्या मुगी कत गेले? ये कन्या, कन्या ये, ये कन्या ये, ये गेट खोल ना ये गेट दाई गेट से तो लागल है। ये गेट खोल ना, जुलूम भाग रे ये, ये तो भैया अपने के बाप रे बाप, ये जुलूम भाग रे। कोई गेट पीटे छै। जल्दी आ गे। पीटे दिलु। ये कन्या देखियौ ना के छी? ये my, ये my, ये दैया, ये दैया, एते बड़का कांड भ गेलै, दुनू केना घर में घुसिया के सुतल छलैया। कांड भ गेलै? त कांड नहि भ गेलै, ए बजर खसुआ, ये धोची केहन छै आ तोरा दुनू के चक्कर में बेचारा जहर खा लेलकै चुना लालबा, जहर जहर खा लेलकै भाईजी, जहर खा लेलकै। हे भगवान। भाईजी ये बउआ एना कर हॉस्पिटल लेके चलू ने, ये जल्दी चलिए। भाईजी ये भैया, हे भगवान, की कऽ लेलकै भाईजी? है दुर्जा, ओहे के चलते सबटा भेलै घर में, ओहे के चलते भेलै। अहाँ सब ने एना करतियै ने, ई बेचारा जहर खैती के हैं। अब टिपना लो ढारा के की होता फैल करैये ना दुनू घर में। अब तो बेचारा के जान जा रहल ही। My गे my, केहनो घर वाला रहे त घर वाला धक लोक रहे है, मगर एकरा से लेखन मौगी कत से चले। आब 10 गो यार भतार कोली जे कोली यार। अरे बउआ, ई की कह देलियै रे बउआ? बाबू, बाबू, की कह देलियै रे? उठाओ उठाओ। रे साला तू तो है के बा अरे सब जात रे आ के जाने तू अथी करे कहाँ लेलके हॉस्पिटल लेकर चलती एकरा के बोले रे के काहे की तू हमरा सर काहे के घर में बसेरा लल हमरा सर एकरा बुझाइ छलै पुतहु हमर भाईजी आब तऽ बड़ा बढ़िया भेल हता ओइ मौगी के तऽ गांव से निकाल देतो एकरा गांव में रहे के कोनो हक नहीं है एकरा कारण ई नागिन है नागिन अब जाने 10 को बियाह के लिए यार बता रहे के लिए ई सरवा के बुझा भैया के माय के भैया चुना लाल बउआ ये अरे बाबा उठे रे बाबा रे आ तू रे तू रे ओए सारा बात के भैया के भैया के मर गेलै ये चाचा ये चाचा तू यहाँ से चले भऽ गेल ना हँसल हँसल है है हँसल है तू किया करै छ है है टिप्पणी नोट जे चुआबै छ है घरियाली आंसू तू तऽ चाहै छलक है कि मरि जाए आई ओना नहि एलै ये छौड़ा तू बजेले झूठो के लोर गिरबै झूठो के नागिन लोर गिरबै जवान के जान ले लेलकै झूठो के लोर गिरबै के दैया के दैया देखलिए दर्शक बंधु एहनो एहनो मौगी सब गांव घर में होई है कि अपना घर वाला के छोड़ दे देवरे के फंसा लै है आ घर वाला जे सबटा बात देखे है ओकरा से जे बर्दाश्त नहीं होई है तो अचानक की करे है जोहर ला के पी के मर जाए है की करते त एहन एहन कुकर्मी मौगी रहते ते घर में एहन कंठ सब ना होते यो दर्शक बंधु त जे गलती ई मौगी कैलक से गलती यहाँ सब कहियो नहीं करत।